अथी सिंदूर लगा के आबै छी, तू जो ना कनी नीप दिए। हां। ठीक है दीदी, हम जा रहल छी। अच्छा, ठीक ठीक, जब सजना है मुझे सजना के लिए। कते सुंदर लगे छी आइ हम। आइ हमर साजन जी हमरा देखते तऽ खुश हो जेते। केकरो नजर न लगे हमरा। डर छलै से है भेल गे। धोची के जल मलसा के रोटी के जरा देतै, जरा देतै। गे निकल हमरा घर से, निकल निकल। कहाँ गेलै गे, कहाँ गेलै? हे भगवान, ई छौड़ा से मन पे चढ़ा के रखलै मौगिया सबके। आ गे तोरा सबके नहीं देखाई दै छौ रोटी हिया जरलै से? आइ बथानी पर हम काम करत। दीदी, कहली तैयार तऽ भऽ गेली, मेकअप कऽ लेली दुनू दे आदमी, लेकिन जले पूजा करबे वो कहाँ निपलिया? हे भगवान, तोरा अकिल नहीं छौ की? बुझल तऽ हम काम धंधा में बिजी छली हन। अच्छा, एकटा काज कर ना, हम कनी अथी सिंदूर लगा के आबै छी, तू जो ना कनी नीप दिए। हां। ठीक है दीदी, हम जा रहल छी। अच्छा, ठीक ठीक, जब सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। ककरो नजर ना लगे हमरा, अपन काला टीका अपने लगा लै छी। चलो, अब सब कुछ भऽ गेलै, जाइ छी अब जाके छोटकी के काम पे कनि हाथ बटा लेब, नहीं तऽ कहतै दीदी साजा एते श्रृंगार करै छै कि कामो करनाइ भूल गेलै। अच्छा, आब हमर श्रृंगार तऽ भऽ गेलै, अब चलै छी जाके कनि छोटकी के काम में हाथ बटा देब, नहीं तऽ हमरा कहतै दीदी श्रृंगार के चक्कर में कामो काज भूल गेलै। हाँ। माय गे माय, दीदी, रोटी तो तवे पर चढ़ गया होता है। ये निर्झनिया के जल मोर सके जरन मोहकई है गे, रोटी के जल मोर से जानू रोटी जरबै है। अब हमरे देखे पड़त, हमरे देखे पड़त। की चललो हन? आ चिचिया रहल छै ने जे महाभारत भऽ गेलै घर में। जे बात के डर छलै जे भजते मार जेते तऽ दुनू के मारते मारते कोनो खैर नहीं अरे रहतै। नहीं कुछ करते, उपवास में छियै ना, कुछ करते हिम्मत छै, कुछ कर देबै हमरा। लेकिन बुझा हम नहीं छी करनी, अभी करूंगी रोटी। देखो दीदी, हम तो जाइ छी, हम देखऽ लागी। आबै छी, चल। चल दीदी। गे दैया, गे दैया गे, हम कहै छलियै जे बात के डर छलै से है भेल गे। धोची के जल मलसा के रोटी के जरा देतै, जरा देतै। गे निकल हमरा घर से, निकल निकल। कहाँ गेलै गे, कहाँ गेलै? हे भगवान, ई छौड़ा से मन पे चढ़ा के रखलै मौगिया सबके। आ गे तोरा सबके नहीं देखाई दै छौ रोटी हिया जरलै से? आइ बथानी पर हम काम करत कर थाकल रहै छी माल मवेशी के। माय, एकटा रोटी जलिए गेलै तऽ की भेलै? तोरा एकटा रोटी सुझै हौ? जे हमरा धान काटत है तऽ गहूम काटत काटत हमरा नस नस के खून जरि जाया बैसाख के रौदा में। हां, आसिन के दिन में। लेकिन एकटा बात, हम रोटी के देखे के अपन पबनी के जे समाज समाज ओए ना, एकटा भारतीय उपवास में छै, ऊपर से माँ के केना के खिटखिट कर रहल हन। तोरा सबसे तऽ मुँहे नहीं लगाबो तऽ लेबरक बेटी न छै गे, महाराजा के बेटी छै। हम जा रहल ये गरखट्टा के बेटी। अच्छा, हमरा हम सब कथी करबै? हम तू सब जे करबै से करबै, खाली दुनू छाड़ा के हम कहाँ गेलो छाड़ा सब? हमरा की मालूम कत्ता गेलै नहीं गेलै। तू ही दुनू कन्हू फटाली होत। हम बथानी पर असगर कुट्टी कटैली ह, आ गे ओते भारी मशीन खेबत खेबत हाथ हमर ऐठ गेल। जाके अपन बेटा के कहती ना, हमरा किया सुनै छी क तऽ? तू ही दुनू हमरा बेटा के भसैले छे आ कह छे, आ बेटा के जाके कहथिन ना। आइ ओहो दुनू छाड़ा के नहीं हम देखैली दिन हम अपन तऽ कहैत रहते जे हमर माय कहै रोटी छलै। जल एगो आ महाभारत कह देलकै एते बड़का। ओ गे, तोरा की बुझतौ गे? तू तऽ महाराजा के बेटी न छही। बाप माय से पूछी ग जे एगो रोटी के एक करोड़ के की कीमत होइ छै। ठीक छै, आर कोनो काज छै अहाँके? मतलब कोनो काज छलै हिनका? एते गुस्साइ छियै किया? कत के दिन छै, समझू तऽ आइ के उपवास करने छी क अहाँ के डांटबै तऽ केना हेतै? हमरा आर के रोज अथी व्रत केना खुलतै? हम के छाड़ा से कहाँ गेलै गे? ना मालूम। दुनू बच्चा छाड़ा से कहाँ गेलो से? नहीं पता हमरा कतऽ गेलै। हे भगवान। की भेलो मम्मी? आब गेले रे सुपुत्र, आब गेले रे। रे कटिया रे बदल खसुआर कर फुट्टा रे, दू दू गो बेटा हमरा कोई काम के छे? असगर हम झुल झुल का झुल झुल का कुट्टी कटली रे। बेशर्मा, तोरा शरम न छौ कोनो गत्तर में? जब से तोरा बहू कह देलियौ हा तब से तोरा हम मन फिरल देख रहल छियौ। नहीं मम्मी, आयल छलै अनिलवा ने, घर पर नहीं मन लगै छलै तऽ कहलकै चल चौक दिन चौक दिसन कनि घूमे लए। हम कहलियै चल। तऽ उम्हर से जे जाइ छलै तऽ कनिया कहलकै कि हमरा लए जे लिपस्टिक कनि जाइ छै ने उम्हर तऽ ले नहि आब। लिपस्टिक? बाप रे, गे मर गेली के दैया के दैया, हमर साई बूढ़ा गेल, आइ तक हमरा सिंदूर के किया नहीं आन के देलक रे? मग मेहरा रे, तू की सब करै छै? जे जे कहतौ ई दुन्नू से से करबे? हाँ। रे हम नहीं देखली त हमर साई नहीं जिंदा है रे, तोहर बाप नहीं जिंदा हो, मर गेलौ। हमरा नहीं देख की करू अब? अच्छा देह हाथ दुखा चल ध्यान दे चुका रे हमरा कैला देह है जुटा दुखा तोरा महारानी के दुखा तो ओकरा तू जा तू अब हमर बेटा छे नहीं छे हमर बेटा नहीं, रे हम नहीं, तो नहीं। ओइ दिला झोकै छी हे ईश्वर हे दाता दीनानाथ अब ये एते हम कमाइ बड़बड़ाइ छी। छै भोरे भोरे गे। तखने हमरा ई दशा भेल है बूढ़ा तोरा की दशा हो जेना लागे मरि गेलै बाबू मरि गेलै गे रे रे तोरा तारा ना कोई काम पर चिंता फिकिर हो देख। कोई काम पर ना चिंता फिकिर हो गे। तू तारा निकम्मा भ गेले देखो भैया, तो केना गाना बोल- टटियावा पहिले गाड़ी दे दे हमरा त गाड़ी ना देबो तो कथी करबो बाप रे बा आगे पिलटौआ के मैं अभी कते हंसी खुशी कर रहल है अपना पुतौ पुतौ के पावन के दिन में ना बटबटा है के पिलटौआ के माय जिंदगी भर कमल कर अन्ना अन्ना छिपा लोटा चटलो कर आ हम जे एते रंग के महल बना हाँ, तू देलियो महले बना। सब चीज क देलियो बैसाख में गहूम काट काट के कुंटल के कुंटल हम रात के गहूम बेचै छी अरे, दो दियाद हमर जरै है देख देख करे तोरा रे बुद्धि त छौ दुन्नू के दुन्नू के बुद्धि के मति अरे, मार देलका गई पागल छी पागल छी पहले बात सुन आगे आज तो पावन के दिन में तो पुतो का बढ़िया से कही ना कि सहल हो हाँ और आज बना दे ना कि हमरा ले नहीं करे हाँ रे ओकरा दोसरा दादा ले के करे। जान ओकरा बाप के जान देखो, हम कह रे, के देबे खैला हाँ, अरे बुढ़िया ई के तऽ- यहाँ चाल रे, ठीक छै। रे तू तऽ समझदार छ रे तू बहक गेले ई छौड़ा के समझो ई छौड़ा के समझो तू आ तू कथी समझो तू तऽ मगमेरे भ गेली चुप गई सब अपना देखी तऽ बेटा अब की तऽ बुधनी के बुधनी नहि हो ओकर दादी कहि रहल है बुढ़ारी में गे तू तऽ कहि लती बाहुले हे हाँ? भगवान हे प्रभु सब सब बुढ़वा बुढ़िया करे आ ये करती देखी तऽ जमाना अखन लागे कि हम सब पहिलुका वाला बात खोजि रहल है हाँ? रे पहिलुका वाला बात हम धैले छियै आ कैले छियै तब ना तखन मांगै छी मम्मी गे अच्छा, मम्मी। माय गे हमरा हाँ। 10,000 रुपया दे जेठरी में बहलो छ बोले गे खर्चा है तो तक कते गरी हमरे ले करे कि पति के उम्र अथी की कहै छै पति के लंबी उम्र। लंबी उम्र हेतै बोले हमरे ले नहीं करे है कि दोसरा ले करे है गे अरे हम तोरा बाप ला नहीं करी खाइ छै। हाँ गे तू त चुप पे रह त हमर देख। साई नहीं जिंदा है अरे। हम ने चूड़ी पहने छी लहठी हाँ, पहने छी बुझै सेनुर छी। पहने छी ये देखै छै मंगलसूत्र के पहने छी आगे हाँ? आगे ओना यो, गाँव हम बना दे। सिंगार करै छी ए टोला महला सुन तो की कहतो कते देखी ता रे सब हमरा सिखबै जाइ छै हम ने कैली उ पबनी कथी कहै छै करवा चौथ त बेना वाला पबनी त उ कथी कहै छै तीज आँय हम ने कैली ओहे भगवान के सब चीज है ना हमर साई नहीं है जिंदा आँय ओ हुनकरे देल है हम नहीं भले करै छी लेकिन अच्छा, मानै छी कोई बात नहीं। त पूरा छोटकी, भरल हाँ, पूरल है अच्छा। अरे ओतबे नहीं हमरा दूरा पर कटहर के पेड़ सुखल छै तोरा सामने में ना एहन मोट मोट के एहन बड़ बड़ हमरा कटहर अगे पहिलुका जमाना नहीं है पहिलुका जमाना में होइत रहे दिल सच्चा कैले छली बाप के तरह दिल से पूजै छियै दिल से सब चीज करै छियै अच्छा, माय। हैं? साँझ के आइ लतियैली आ काल्हि पति देव मनैली हमरा तू सब सिखबै जाइ छै पहिलुका जमाना वाला बात नहीं कह अब लाया से फंक्शन नहीं ले बोली करवा चोट वाला पहिलुका जमाना वाला खोज रहली कहै छी चल हाँ? माय लाथी रोटी उटी निकाल ले से रोटी सब्जी भूख लागल माय हेतै। कहले सुनथिन आब जे भेलै नहि गलती जे ये माफ भूख कऽ गलती देलियै। भऽ गेलै। आ भूख तऽ तू सब हमरा करैली है कल आबै छै, हमरा पानी निकाल भूख के नाम लै छै अहर बैरा लगी रखल जे- छली 4 एहन बजे सुंदर में सुंदर पुतोह के हैं? माया नहीं लगे छै जेतना एको रत्ती के। मकइयो के भूजा भूज के लात तऽ हम फाँक के हम पानि पी लीती अच्छा चुप मम्मी हैं? मम्मी ला पानी लाओ जल्दी आगे पानी लियो एहन पहले सुंदर बैठू। सुंदर पुतोह दुनू पर तोरा माया नहीं लगो एको मम्मी बैठू, बैठू, हाँ? चलू। बेचारी आइ भरि दिन सहल है गे तू ना मोए के ई तो एक देख लही एकरा हम बियाह हाँ, शादी बदला कऽ तू हम गाले। मारै छियै एकर अच्छा, चाइले चुप। खराब है आँय? चुप, चुप, रे चुप। हमरा माँ बिना मोए के हम दुनू के रच के घर में लाल छियै अच्छा, रे चुप। गे, आइ सहल है बोली आइ भरि दिन सहल है भूख से ओकरा बेचारी कुछ कहि रहे छै तू ने करबी करबी रे धरबी तो एक गिलास गरम पानी हमरा दऽ दे मार देले अच्छा। दुश्मन से मार देले अच्छा चल कुर्सी पर बैठ मम्मी बैठा बा कुर्सी पर कुर्सी पर बैठ सही तो बथानी पर खटत हेले खटत हेले पानि पी मोरे पर लागल छै गरम हो न रे आगे तू टेंशन नहीं ले बुली एको रति ने देखी देखते अरे मान बाप रे अरे लोल पाइ गेल रे गरम रहे गे खसुआ। तू देख के फंसी ना जरा लगे अथी छी ठंडा ठंडे जाके मारि लै छी तुरंते बुझली कहलियो देखी तेते पुतोह के मान विधान ओते तोरो मानतो बुझली आ तू ओके ना हरदम तोरा को लक्ष्मी जाके करबी तो तोरा रखतो करती की सोचतो गे हैं अगे दोसर के बेटी अपन बेटी समझी बुझली जब ए उ बेचारी पराया भऽ गेलै तऽ तू ओकर माय बाप बनली बनली कि नहि हैं रे टेटियावा तू हमरा समझेबे जे ओकरा हम बेटी बनबै बिना बेटिए बनाल हम ओते शौक सिंहारा ओते रंग के सब चीज करै छियै रे तो- रे तू की मुंह तकै छै रे बहू का सब दिन के बहू के रह गेलै ये समझो भैया नहीं बोले है बोली भैया की भैया बेचारा बोले है हैं तू तो आर तू ओकरा कहि रहल छी हैं तोरे न तू तऽ काम- देने है पूरा मुंह बंद कर भैया तोरे न काम है तो पुतौ हाँ। आँय तोरे न सेवा पानी करतौ आ कनी गलती भऽ गेलै तऽ की भऽ गेलै रे राइतो ने हमरा गोर जाय देलको आगे तू ऊ नहि कहता बाप रे बाप। ऊ नहि जाय कनकनी दैत रहे हमरा ऊ नहि जाय देतौ तऽ हम राति छी ना के हम सुतै छी। हम जाय दो। हमरा हम नींद जाय। नहि होइत रहैया 4 बजे तो कहबो करै छियै एको रति के बेटा के हाँ, गे के करै कहबो करै छियै एको रति अरे बुआ तोरा गोर जे जाय दे जवान बाल बच्चा भेल शादी बियाह कऽ देली तऽ हम देह जताब हमरा नीक लागत आँय हम उ दुनिया के लोग छी अखनी के तू सब जे सोचे छे से हमरा से नहीं होत एना हल्ला ई करबी। बहुते गरम हो धर पानी नहीं पीबो गई। कोई एना नहि हल्ला सेवा करबी। करतौ तऽ हम जो है ना तोरा लेल छी हम सेवा दुनू भाई करबै। सेवा हो करबो गेलै। तोरा आगे टेंशन नहीं ले सेवा हम कुछो ना केला हम टेंशन लै करबो छै? अच्छा ठीक हो आ नहाल आ नहाला करबी तऽ टोला माला की कहते देखी तो फलामा कछुआ के माय हरदम बटर बटर करैत रहै छै जेना लोके नहि है गाँव में बुझली रे हमरा कोन धोसिया कहत रे ए, बकर ए, बकर करे के रे देखी, अरे बाप रे बाप। हमरा ते कोन धोसिया तुरंत राखि फेंक देलकै जाए, रे फेंक। हां हां हमरा तुरंत ते लागे कोन है कि धोसिया राखि मिर्चा देलकै रे? लग जाइ छै अच्छा, मिर्चा शांति हो माँ शांति हो शांति चुप नहीं गई हमरे चल मला हमरे तू सिखाई हाँ दे चल हम तू हम तोरा नहीं छिको तू हमरा सिखा चल दे चल घर में चल घर में घर में हो चल रे हम घर में ना जाब बाप हुआ बथानी पर खाइला के मांगे हो तू सब जल्दी खाना लका जा ठीक है जो जो आ हम फेर आबो हम खाना लका जा जल्दी ठीक हो धर धर गोली चलतो लखीसराय के चौक पर नाचे पड़तो छोरी तोरा राइफल के नोक पर नाचे पड़तो छो काकी ई बजर खसुआ ई लफुआ हमरा कैला टोक दया से न जाने रे तोरा पेट के पानी नहीं पोसै हो हमरा बिना टोकले कहै छौ काकी तू लिपस्टिक उपिस्टिक नहि लगै छै हमरा गाँवके बुढ़िया सब लिपस्टिक थोड़ा रखि के एकदम रंग के एकदम तैयार भऽ गेल है रे तोहर दादी लगतो तोहर नानी लगतो तैयार होतो हम का लगा रे बुढ़ारी में घुटारी करू रे ये कक्का के उम्र के लिए कक्का के उम्र बढ़तो रे तो अपना बाप के उम्र बढ़ोगा तो अपना दादा के उम्र नाना के उम्र हमर हमर घर वाला के उम्र इस बार उनते बढ़ा दे हमरो माय करे हमर कनियो करे ताहि दुआरे कहलियो तू करती ना कक्का के उम्र के लिए रे तो आन ना दही लक्ष्मी के लिपस्टिक आन दही मतारी के हमर पुतौ सा कहत रहे छै लक्ष्मी लक्ष्मी उ लिपस्टिक आन दही बहुला हम आनि के देलियै हम अपना कनिया के आनि देलियै लेकिन तू तू करती ना कनी सज धज रही तब तब कक्का के मुंह चलनी में देखती तू तोरा जा सब बाप के नहीं कहलियो आ नहीं फेर बेइज्जत करलो त फेर कहत रहिए तू हमरा पीछा बाप के तू हमरा पीछा केला पड़ल रहे रे बदर खसुआ चटिया बा कहै छौ कि मने कक्का ले परब करी तू उएह दुआरे कहि दिलौ तोरा तोरा नहीं देखलियो ना सजल धजल तैं से रुक जो तोरा मतारी के जासो कहे टटिया बा तोरा नहीं हम उलहन सुनवाइली नहीं फेर चार चोटी का मार खियाली त फेर कहत रहे, जिंदगी भर तू मार खैले जिंदगी भर काकी सुनना सुनना काकी हमरा माय के नहीं कहिए नहीं तो हमर माय तो गुस्सा जेतै हमर बाप कहि देतै और पीटतै हमरा काकी जाय ओकरा मनबे पड़तै काकी के जाइ छी देखे।